कथी लए कऽ हमर बेटा भोज करतै एकटा टका नहि छै हाथमे घर छूछ भए गेल आब गौआँ कहै छै चारि टोल भोज कर कोइ कहै छै एक सभा भोज कर कतऽसँ भोज करतै बड़ी समस्या अपना हम कतऽ जेबै कोर टूटि गेल टेंशनसँ दिमाग खतम छै हमर आब हम गेल गुजरल छी। आब अपन हमर केना गुजर जेतै करऽ पड़तै तऽ करबै ने बाप मरल छै हमर श्राद्ध के करतै जते भोज करऽ पड़ै खेत पथार घर डीह सब बेच लेबै की भेलो मायके कथी लए टेंशनमे रहै छी गे धना करै छी गे माय गेलो कतऽ दह दिससँ कहै छौ एते भोज कर ओते भोज कर कतऽसँ करबही छौ घरमे माय गे तोहरा के बाप एते चाउरो छै एके मन ओ तऽ मरे मजमान झोंकतौ लऽ के दिना चल जेतौ कीन के लए लाबै चाउर फेर तोहरा के बाप एते गे हमरा रातिके आँखिमे नींद नहि होइए फेर लोकके कर्जा उठेबही ओते तऽ लोकके सधबऽ पड़तौ ने बेच लेबै जकरा जगह जमीन नहि छै ओकर गुजर नहि चलै छै पाँच कट्ठा जमीन बेच लेबै पाँचे कट्ठा छै सबटा बेच लेबै बापके भोज कए देबै माय गे कतऽसँ सधेबही लोकके एको पैसा टेंशन समस्याके समाधान नहि करतौ अपने करऽ पड़तै सब चीज जे करबै से फैलसँ दिल खोलि कऽ करबै बुझली ने ताहि पाछू कते हम अथी करैत रहब राम खेलन भैया काकी केना छौ गे हैया कते देखै भरि छी भैया ओतऽ बड़ा छै लए कऽ बैठिया आगू भैया देखली जाय बैठकीमे केना कऽ की करबै केना केना कहै छलै बौआ, सौंसे टोल के बैठकीमे लोक की छै ने सब एतऽ बोललै लोक सब एक तरफी भए गेलो सब एक तरफ सब कहै छै एक सभा भोज करे एक सभा करे सब लागि गेल छै हमरा एवरी दे उ क्या जा दही हे क्या दही बुढ़बा धार्मिक लोग रहो नहीं बुझली बात भोज करना से तोरा घटि नहीं जेतौ कमा के अगर भगवान दै वाला हेतौ तोरा ओहिसँ दोबर तेबर चलि एतौ से तऽ माता पिता की के जे काकी कोनो बेला कहै छियौ एने सुन सबसँ ऋण कर्जा नहि ले बुझली एक तऽ हाँ। टेंशन हमरा आरके भइए गेलै घरमे समस्या ककरो जो एके ठिना माने कागज कए कऽ हाँ कते सटतै 4-5 लाख तऽ सटतै हाँ सएह शर्तो की जो 5 लाख एके ठिना उठा ले आ भोज काम भए जेतै क्रियाक्रम भए जेतै ने तऽ 2 महीनाके बाद हम एक कट्ठा बेच कऽ कर्जा हटा देबो। नहि तऽ कतऽसँ लाबबै पैसा? आ कनि कमै छौ ने कनि मनि, तऽ गाममे लोक छै ने, आ तिहो से नहि छौ तऽ सत्तरी वाली के कहीं ने कोनो जोगाड़ करबो, ओकरो गाममे देतौ ने। नहि, नहि देतौ ओकर। नहरा तऽ आओर ओकर जरले छै, की बाजै छी? नहि देतौ। समय पड़लै तऽ अखन कनि एहन समय पर मनि नहि सम्हारतै तऽ कहिया सम्हारतै? बौआ, हमरो गप सुन तऽ, बाजऽ नहि सकै छै। कनि मनि 1-2 लाख से नहि हेतै, एके ठिना 5 लाख उठा ले। आ बोलू पछाड़ी एक कट्ठा बेच कऽ हटाइए देबै कि खेते हँ, लेतै तऽ फैल ओकरा लिख फैल से करबै, फैल से भोज करतै तऽ कए फैले से हेतै की। लिअ पानि पीउ। की पीबै पानि? कतऽ रहियै एते कालसँ? लिअ नहि, काम करैत करैत मोन थाकि गेल। आँय, सब सौंसे गाम जे छै से एकलौटी भए गेल छै। कहै छै एक सभा भोज एक सभा लेबे करे करबै। पड़तै। नहि यौ, पैसा तऽ कतऽसँ करबै से कहू तऽ। देब। गम टिगम लागैए हमरा। उएह तऽ हम कहै छी, जगह जमीन बेच कऽ नहि करि सकै छियै ने, जगह जमीन आइ कहुना बेच के बुझली ने जोगाड़ करि कऽ, बुझली ने? सब जगह कर। बिक जेतौ, धिया पुता की खेतै माय? आ सब नहि भाभी देतौ। एना जो ने, एना सुन ने, कहै छौ दुबी लाल नहि देतौ एके ठिन 5 लाख उठा। ऑटो में अबै छी, देह हाथ बड्ड दुखाइए। जो ने, कहिया एक कट्ठा दैये देबो। भैया हे, बुझली की? जेबही तऽ बाजार पैसे टा से हेतै? सामान चाही, कनिये सामान होइ छै भोज तू मे। टेंशन नहि ले, तू बैठल रह खाली, आ पैसा वाला बात के तू हमरा खाली तऽ हिसाब सामान नहि राख। छौ, कोइ असगरे छौ, हम हम छियै खर्चा ने करल छी। हम छियै ने, हमे छियै ने। तोरा असगर हेतौ, ओते जोड़ल छी तब। और छै, फुलचनमा छै, ओकरो के संग करबै। जो ने 10 आदमी के बगना संग छै, कए लिअ ओकरो तब के ने संग करबै। हेतै। 10टा छोड़ा के लेबै, खाली एक सभा भोजे टा करतै, करतै ना। जे मांगे छै गौआ वएह ने एक सभा भोज सम्हार करतै। ले देखै छौ, हम और दू चारिटा के जमा करै छियै, हेतौ ना? हेतै, हेतै। आँय? हेतै। ले। जमा कए कऽ हमरा खबर करिया। हँ। काल्हि भोरे निकलबै। काल्हि भोरे जा पड़तै। काल्हि भोरे पैसा देबै अहाँके तब ने परसुकमा भोज करबै, सामान ओरिएबै तब। हम फेर आबै छियौ ने। 10 दिन पर छौ ने नह के? हँ हँ आइ 8 दिन भए गेलै, तऽ काल्हि नह या परसू ने हेतै नह केश, तऽ नह केशे के कहलकै करै लए, श्राद्ध के नहि। तऽ सामान ओरिया। अथी नह केश नहि, श्राद्ध के करबै भोज। नह अच्छा। केश के तऽ अपने टोल भरि रहतौ। श्राद्ध के क्या? अपन ले। टोल भरि रहतौ, भनसिया सब ले। रहतौ। हम निकलै छियौ, देखै छियौ, ओनो भर जमा करै छी सबटा। जो 500 टा छोड़ा के ननै। हेतै। बड़ी समस्या भेलै अबरी। कथी कहै छै कहू ने। की कहबै, अहाँके काम तऽ भए गेल, अहाँके काम कए देलहुँ ने। हँ। आ हमर काम कहिया हेतै? अहाँके काम? हँ। कोन काम? वएह बियाह वाला, बियाह वाला। ए अपना दुनू को जे कहने छलियै बियाह करबै। हँ। ठीके छै, मानि कऽ चलू अहाँ हमर ससुरके मारि देलियै। हँ। भऽ गेलै, हम उहे चाहै छलियै कि अहाँ मारि दियौ, बुझलियै? आ बियाह शादीके गप आइ के आइ, अखनी के अखनी भागऽ पड़त। गे चंडल भी गे, केना के हमरा बापके मारली गे, गे अपना ससुरके केना के बिख खिया देली गे। तो हम ये छोड़ाके एहि सप्तरिया छोड़ाके मिला कऽ गो बाप गो, हम केहन गेलियै गो हमरा। अहाँ संग आइ साँझमे? हँ। कहियो नहि, जिन्दगीमे नहि अहाँ संगे भागब। पहिलेसँ आत्मा कहै छलै जे हमर बाप मरल नहि हेतै, कोनो दुख बेमारी नहि भेल छै, ई केना के नागिन बनि कऽ डसली हमरा बापके गे। हम पड़ल छी अहाँके पछाड़ी, अहाँ पड़ल छी क्रियाक्रमके पछाड़ी। हँ, तऽ हम अहाँ संगे नहि भागब। ओ झूठे फूसेके कहलियै अहाँके जे हम बियाह करब, बुझलियै कि नहि? अहाँ संगे कोनो बियाह नहि करब, हमर घरवला अपन छिते है। आरो थोड़ी भला के बुझलियै? जाउ अपन रस्ता नापू आ एना ओना बेसी अथी नहि करू। हमरा काम निकालै छलै बुढ़बा, मारैके छलै, बुझलियै ने? बुढ़बाके ताहि खातिर अहाँके यूज केलहुँ, बुझलियै? चल निकलू। कथी है गोबा? आँय, कथी है गोबा? निकलू। हौस आइ हौस दिनके के बाद बजन हमरा नारी तीनू काम बिगाड़ी। आ कहि देलियै, आइ दिनके बाद हमरा ई गाछी फाछी बाँस ताँसमे नहि बजायब, बुझलियै कि नहि? हमरासँ बुरा कोइ नहि हैत। अरे पिचासनी छी अहाँ यौ, डाकनी छी अहाँ। तब कहै छै मौगी लोकके नाक नहि रहतै तऽ गुहो खा लेतै, आ जे मरद मौगीके बातमे पड़तै ओकर तऽ पतन निश्चित छै। हम देखा देखी फँसि गेलियै, हो न हो आब हमरा जेल नहि काटऽ पड़ै। बाबा, बहुत बड़का गलती भए गेलै हमरा पुतहु। ए बेईमानवी गे गो पापा। सप्तरी वाली खातिर हम एहि बुढ़वाके दुनियासँ उठा देलियै। ई पाप कहियो ने कहियो हमरा सर पर डिरिया के पड़बे टा करते। हे प्रभु, कल्याण करिह। सप्तरी वाली के तोरा बज्जर खसतो, तोरा पिलुआ फड़तो। अगो आब गामे में रह के हमरा भोज करऽ पड़तै। भोजो खायल हेतै कि नहि हेतै? जेल जा पड़तै हमरा। की भेलो? कथीके टेंशन भेलो, कानै छी? बाबूके मन पड़ि गेलो। बाड़ी गेलियो ने पेशाब करै लए। हँ। बाबूके मन पड़ि गेल। तऽ ले ने, की करबी रे? नहि कान, चुप। माय गे। चुप, नहि कान। माय। हम छियै ने। बाबू जे मरलो माय गे। हँ। सुधे गप कहता, हमरा सब मरै छै तऽ ककरो मुँह दने परान जाइ छै, ककरो आँखि देने जाइ छै, ककरो कान देने जाइ छै, ककरो नाक देने जाइ छै, अपन बाबूके कोइ देने परान गेलो से कहता। गौ, मुँह दऽ कऽ गौज निकलै छलै, उजरे उजर मुँह बाबि देने रहै, मुँहे दऽ कऽ गेलै। गौज निकलै छलै? हँ, चुबै छलै ने, उनटेलियै ने मुड़ी। बुढ़वा मरलो ने। कथी बहै छलै? बुढ़वा के मारल गेलै। ये ओ जे है ने पानि, की कहै छै, ओकरा देलियै ने पियै लए तऽ तखनिये पानि, की कहै छै, बहैत हेतै, बुझलियै? उजराक छलै गौज। तू नहि बुझबी। गौज पटा के गे मगिया, तू पानि देने रही। बाबू राति के पियै छै ने, दवाइ खाइ छै ने। पानि में तू भीख मिला के देने रही पियै ला। हम नहि बुझै छियै, हमरा हर चीज मालूम भए ये गेलै। केहन बात करै छी अहाँ? कैले हम बिख देबै से कहू तऽ अपन ससुर के मारबै? दिमाग नहि अहाँ के करती? हमरा नहि छै दिमाग? तू आँखि जे आँखि नहि खोलली हमर। बुझलियै? बुझली ने? ए गोर तू हमर बाप के मारली, भीख किया के मारली? तोरा तीनू पुर में कतौ कल्याण नहीं छौ तोरा। हम ये हम पुलिस के नहि खबर मारने करब। छियै, ये गोर लगै छै, एहन बात कैले बजै छियै? यहाँ कतबो कहबै तऽ हम बुझबा। मारने हट बड़ा, हमरा हमरा देह में भी तू अलग जो। कथी के दिल आत्मा रह गे बेईमानवी? ये हम नहि मारने। तो मार देलको, जीते बाप के मार देलको ई। किया मारलकै? ओ भीख किया के मारलकै? तुरंते भात खेलको, तुरंते खैनी लगा या के नहि सुनो, खेलकै, दवाई के रिएक्शन बीड़ी लगा के पी के गेलै सुतल, तऽ कहूँ मरि जेतियै। दवाई के रिएक्शन कर देना दिए। बेसी बुझै छी तू। अते दुनिया संसार में मरले, ककरो मुंह से गौज निकलले के? जकरा देह में भीख रहे छै ओकरे गौज बहरै छै। तू अग्नि छपै छी। माय गे, तोरा दूध में जे शक्ति हेतै ने, दूध के कर्ज निभावे वाला बेटा हम हेबो तऽ खूनी के पता लगा के रहबो। 1, 2, 3। तू मगिया, तू काल्हि भोरे हम जेबै एहिठिना से थाना। प्रहरी प्रशासन के जानकारी क्या के तोरा ने खूनी में कायम क्या के ने तोरा जेल में बहाना के लिए तो हमरो नाम नहीं ये अहाँके घर हमर दे वाली छोड़ छी ना चल इतना से इतना से चल क्या मार लगे हाँ निकल ना हम कहीं छो तो विश्वास नहीं छो मारलिए बुजुर्ग खुशबू काल्हि तू जेबी थाना कोलका सूरज तू देखबी तऽ न रुक तू हेलो इंस्पेक्टर साहब प्रणाम हम राम खेलन बजै छी सिमराज सिंह से सर हमर जान बड़ी संकटमे यऽ आब आस नहीं यऽ हम जियब यहाँ 10 मिनट के भीतरमे यौ एकदम इमरजेंसी बुझियौ इमरजेंसी नहीं इमरजेंसी हमरा आस नहीं यऽ हमरा पाछू बहुत दुश्मन पड़ल यऽ विश्वास नहीं यऽ हम जियब बुझलियै ताहि दुआरे अपने सर प्लीज प्लीज सर हे 10 मिनटके भीतरमे यऽ हेतै सर हेतै हेतै नमस्कार नमस्कार ई आब एहिठिना सुतबै हम आइ देखै छियै आइ हम एकरा नहि हम जान छोड़बै आइ भगवान शक्ति दिह बजरंगबली हमरो देहमे एकरा पर विश्वास नहि छै गौ बाबी हथियार नहि भए गेलै खानदानके भुजि कऽ बैठ जेतै ताहि दुआरे हम डरसँ एलियै अलगमे घरोमे नहि गेलियै सुतै लए एहिठिना सुति रहबै हम सुतबै थोड़ी जगले रहबै हे भगवान आइके राति हमर बुझलऽ तऽ जी गेलियै तऽ अमर भए जेबै। दादू राम खेलन के कोन घर छै ई छै? सुतलै कि नहि बुझाइ सुति रहलै। रुक सरदुआ, जेना तोहर बापके पता साफ केलियौ कि नहि तेहने तोरो कर। हमरा काल्हि तू कहै छली तोरा हम पुलिस स्टेशन रोक देब तऽ कोलका किरण तू देखबै। की भए रहल है? की भए रहल है? गो गो। नहि कुछो, ओ की कहै छै कहलकै तकिया दऽ देले तऽ हम नींद मे की कहै छै कपारे पर दऽ देलियै। की की भेलै? की की भेलै? सर, हमरा बचा लिअ, ई हमरा खून कए देतै, मार नहि देतै। नहि, तकिया दै सर। छलियै हम। हमर बापो के खून केलक, विष खिया के मारि देलकै सर। ओ बात एकरा कहलियै तऽ ई हमरा रातिमे मारे के विचार केने रहे। हम ही अहाँके फोन केने रहू सर। नहि नहि नहि। रुको सर, रुको। मारे के कोशिश अहाँके बाबूजी मरले? हाँ। के मारि देलकै? मारि देलकै विष खिया अहाँ एफ I R लिखेलियै? निवेदन देलियै थाना नहि मे? सर, हम बाहर में रहिए हम। एबो के लिए जानकारी भेल तऽ अहाँ निवेदन देलियै? उतरी लेने रहिए सर। अखन हम ड्यूटी में नहि रहियै, ऑन ड्यूटी रहियै आ अहाँ फोन केलियै, हतारे हतारे एलियै। सर, जे सरकार के आदमी छियै, पुलिस प्रशासन छियै सर, हर वक्त ऑन 24 घंटा में। सिविल सिविल ड्रेस से तऽ ड्यूटी सर, हे हमरा जान बचा लिअ, ई खुनिया छै, ई नहि जिया देतै हमरा परिवार। अहाँके अहाँके बाबूजी के इएह खून केलकै? हाँ, हमर नहि बाबूजी खून के इएह केलियै। खून- नहि खून केलियै हम। नहि केली खून? हाँ, हाँ, सर। नहि केलियै। नहि केलकै खून? नहि खून केलियै हम। नहि केली खून? खून खून केली बाबू के कि नहि केली? नहि केलियै। हमरा मारे लेल गेल रही कि नहि गेल रही? नहि, अहाँ नहि गेल रही? रहो, रहो, रहो। आब अखन प्रशासन के सामने में अहाँ नहि मारबै। बात की छै, सही सही बाजू जल्दी। हम नहि मारलियै, हम कहै छी ना। हाँ, जल्दी। हम नहि मारलियै। तब के मारलकै? हम नहि मारलियै। नहि मारले तऽ अहाँके जेल जाय पड़त। बजना। अखन आइ जेल लए जेबै अहाँके, जेल में बैठऽ पड़त आब। 20 वर्ष के जेल हेतै अहाँके। नहि तऽ सही बात जे छै से जल्दी कहू। हम नहि मारली, ओ सब तरिया मारलकै। ए, सब तरिया मारलकै? कथी लए मारली हमरा बाप? हमर बाप केलकौ कि? कोन अपराध केलकौ? आ सुनै लए चाहै छी अहाँके बाप के अपराध कऽ दिया तऽ हम कहै छी। आइ सुनू, अहाँ जे बारम्बार काम करै लए जाइ छलियै, अहाँके बाप पठबै छल कि नहि? हाँ, जाइ छलियै। ओ कथी खातिर पठबै छल अहाँके पता हमरा यऽ? बहिन के बियाह करऽ पड़तै, पढ़ै छै हमर बहिन। नहि, ओ बात नहि छियै। ओ बात कथी छै, हम आइ अहाँके कहै छी। अहाँके बाप के मन में पाप छल, बुझलियै, हमरा प्रति। ओ कथी भेलै देखियौ, एक दिन अहाँ से तऽ बात नहि करै लए दै छलै मोबाइल, हम बात करै छलियै संजीव के मोबाइल से, सप्तरिया के मोबाइल से। हाँ। बात से छलै कि तऽ नहि? ओकर कहै छलियै, ओहि छौड़ा के मोबाइल छी। तऽ ओकरे मोबाइल से हम बात करै छलियै। एक दिन की भेलै, हमरा फ्रूटी पियाबै छलै सप्तरिया, हमहूँ पियाबै छलियै देवर भौजाई के। कोनो आओर एहन कोनो बात नहि छै, बुझलियै? तऽ ओ की करलकै, बुढ़वा फोटो घीच लेलकै। ओ फोटो देखा कऽ कहै कि से हम कहि देबै छौड़ा के, हम कहि देबै छौड़ा के। ओ देखा देके हमरा ब्लैकमेल करै छलै। तोरा साथ में एहन तरीका के कर छले तू प्रशासन के केना सहारा केना देख, निवेदन हमे देलकै तोहर घर प्रशासन वाला के। रहिए हमरा तू केना कहली जानकारियो देना छै ने बात मुखी नहीं छै बुढ़वा खाली हमरा तब एक दिन घर में चलि आयल छलै ढुकै ला तऽ हम कथी कर दिए तब हम की कहै छै बुढ़वा के संजीव के की कहै सब तरिया ने ओकरा यूज कर लिए कहलिए तोरा से बियाह करबो तब ओ की कहै छै ओकरा दवाई देलकै तब मार लगे गुनाह तऽ आखिर में केलकै हां गुनाह तऽ केना छै जेल देखल तऽ जा पर ई बड़का गलती मैं छै यहाँ मैं छी हमर उठ भैया उठ तऽ उठ उठ जे ई अपराध केने छै ने मैं आगे- ओकरा ओकरा कानून नहि छोड़तै उठ में आगे नहि कान हमरा बचा लू ना नहि कहलहुँ अपराधी के नहि छोड़बै ओकरा जाय पड़तै एखन लए देबै तोर दूध के क्रिया खेना रहियो ना हम खूनी के पकड़ लेबै देखी आब- पकड़लिए आब अहाँ ओ सब तरिया के बोलो फोन करू एखन हम नहि हमरा सामने से ला जाओ सर एकरा जल्दी ला तुरंत ओकरो लए जेबै संगे ई खुनिया छी एकरा से ला ओकरा से झगड़ा भऽ गेल छै हम नहि बचबै छियै ओकरा तऽ नहि बजबै छै तऽ अहाँ चलू अहाँके जाय पड़तै जेल हम नहि जेबै भाग ना से खुनिया के चलू चलू बेनागिर सब के पैस ले खानदान चलू अहाँके जाय पड़तै आब नहीं कहना में आगे अगे चल गेलै ना ओहन पुतोह सब बिन पुतोह रे दोसर का गेलै आब अहाँके 20 वर्ष जेल काटैए टा पड़तै मर्डर केस अहाँ भए अहाँके लागि गेल मर्डर केस एहिमे कोनो दू मतके बात नहि छै बुझलियै।